आदरणीय दिदीबहिनी तथा दाजुभाइहरू, कोरोना भाइरसको महामारी विरुद्ध कठिन युद्ध लडिरहेको छ। तपाईहरुमा पर्न गएको असुविधाप्रति म संवेदनशील छु। चाइना नै इटली नै नै बचलै अमेरिका, भारत में भाइरस कोरोना रूप लेने छै बड़का। चाइना नै इटली नै नै बचलै अमेरिका, भारत में भाइरस कोरोना रूप लेने छै बड़का। हयो ओली जी सरकार अपन नेपाल बचाबू ने, हयो ओली जी सरकार अपन नेपाल बचाबू ने, हयो ओली जी सरकार अपन नेपाल बचाबू ने, अपन नेपाल बचाबू ने, अपन नेपाल बचाबू ने, हयो ओली जी सरकार अपन नेपाल बचाबू ने। महामारीका विरुद्ध सरकारले रोकथाम, नियन्त्रण र उपचारको 3 सूत्रीय विधि अपनाएको छ। ओली जी भोलि पल्टा फेरि दिन्छ भाषण, देशको सिमाना मिच्दा थाहा छैन भन्छन्। ओली जी भोलि पल्टा फेरि दिन्छ भाषण, देशको सिमाना मिच्दा थाहा छैन भन्छन्। हेर कहिया दे तो राशन केपी ओली नेपाल में, हेर कहिया दे तो राशन केपी ओली नेपाल में, केपी ओली नेपाल में, केपी ओली नेपाल में, हेर कहिया दे तो राशन केपी ओली नेपाल में। ए फकिया जो ना हटना। हम वार्डा नंबर 6 के वार्डा अध्यक्ष अपने सभक विजय कामत अगला लॉट में राहत 3296 घर में दिलौं या और 5000 से ऊपर घर में देबाक तैयारी कै रहल छी। अपने सब कोनो तरह के चिंता नहीं कैल जाओ। बाजू की सब लेबै? नून दिया, तेल दिया, दाल दिया, मोर मसाला दिया यो नेताजी। चाउरो लेबै? बहुते कनिया गैर पड़ी। धिया पुता काने छे खाई बिना न माने छे, जल्दी दिया यो नेताजी। ए फकिया जो ना हटना। नून दिया, तेल दिया, दाल दिया, मोर मसाला दिया ये नेताजी। धिया पुता काने छे खाई बिना न माने छे, जल्दी दिया यो नेताजी। मास्क दिया यो नेताजी, सैनिटाइजर दिया यो नेताजी। हयो ओली जी सरकार अपन नेपाल बचाबू ने, हयो ओली जी सरकार अपन नेपाल बचाबू ने, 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 हयो ओली जी सरकार अपन नेपाल बचाबू ने। हेलो, हम विराटनगर महानगर पालिका के वार्ड नंबर 6 के वार्ड अध्यक्ष विजय कामत अपने सबसे कॉल जोड़ के निवेदन करै छी, अपन अपन घर में रहू आ सुरक्षित रहू। जय हो। सब कियो से आग्रह अछि, बड़ बुद्धिजीवी मर महिला पर पुरुष सब अपन अपन बाल बच्चा सहित अपने घर में रहू। धन्यवाद।